गौरी दौरी दौरी कहथिन हे मोर भंगिया रूसल जाय। नमस्कार, टीवी टुडे विशेष में आइ हम सब शिवरात्रि लऽ कऽ उपस्थित भऽ चुकल छी आ अखन हम भूतनाथ मंदिर लगमे उपस्थित छी। एहिठाम देख रहल छी जे श्रद्धालु भक्तजन सबके एकदम बड़का जे छै से लाइन अहाँके छै। श्रद्धालु भक्तजन सबके उपस्थिति अहाँके भोरे करीबन ओना कही तऽ 4 बजे भोरसँ जे छै से एहिठाम लाइन छै। आ ओना आइ पूरे देश जे छै से अहाँके ई शिवरात्रि पर्व जे छै से मना रहल छै। पूरे देशके जे शिवालय सबमे मठ मन्दिर सबमे आइ एतबे भीड़ भाड़ हैत। हरेक जे छै से शिवलिंगमे आइ अहाँके दर्शन करबाक लेल, जल चढ़ेबाक लेल सबके श्रद्धालु भक्त सबके अपेक्षा रहै छनि हरेक भक्तके जे हम शिव मन्दिरमे जाकऽ शिवपर जे छै से एक लोटा जल अर्पण करी। आ शिव भगवानके ओना भोला बाबाके विशेष दिन मानल गेल अछि। कहै छै जे आइके दिन आजुक राति जे छै से महादेव आओर पार्वतीके जे छै से विवाह भेल छनि। हुनका विवाहक वर्षगाँठके समझनामे जे छै से अहाँके प्रत्येक वर्ष जे छै से शिवरात्रि पर्व जे छै से मनाओल जाइ छै। ओना महाशिवरात्रि कहल जाइ छै, महाकाल रात्रि कहल जाइ छै, महादेवके जे छै से दिन कहल जाइ छै। विभिन्न प्रकारके जे छै आदिदेवके नामसँ जे छै से पुकारल जाइ छै आइ आजुक दिनके। आइ दिनके बहुत जादा महत्व अछि। आइ तहिना जे चढ़ाओल जायवला सामग्री सब रहल अछि ओहो सबके जादा बहुत जादा आइ महत्व छै अहाँके। जेना शिव मन्दिरमे आइ अहाँके बैर खेसौर जेनाकि अहाँके भाङ्ग धतूर सब सबके ओतबे महत्व अछि। देख रहल छी एहिठाम एकदम श्रद्धालु भक्तजन सबके उपस्थिति अछि। हरेक आदमीके जे छै से अहाँके लोटामे जे छै से भाङ्ग धतूर बेलपत्र सब जे छै से अहाँके राखल गेल छै। कहल जाइ छै जे भोला बाबाके भाङ्ग धतूर बेलपत्र जे छै से बहुत जादा मन पड़ै छनि आ हुनका गीतोमे जे छै से उल्लेख कयल गेल छै विद्यापतिके गीतमे। तऽ अपने सब सुनबे केने छी आ बुझै छी। एहिठाम एकदम देख रहल छी जे एकदम अखन शान्ति वातावरणमे श्रद्धालु भक्तजन सबके उपस्थिति अछि। आ एकदम जाकऽ अहाँके लाइनमे जे छै से अहाँके दूर दूर तक लाइन छै। आ हरेक मठ मन्दिरमे आइ एतबे भीड़ भाड़ अहाँके देखऽमे आबि रहल अछि। श्रद्धालु भक्तजन सब अहाँके दर्शन करऽ जाइ छथिन। आ एहिठाम अहाँके देख रहल छी सुरक्षाकर्मी सब जे छै से अहाँके सेहो खटाओल गेल छै। ट्रैफिक सब सेहो खटाओल गेल छै कि जाम नहि होइ। श्रद्धालु भक्तजन सबके दर्शनके लेल जे छै से एहिठाम एकदम नीक अखन व्यवस्था कयल गेल छै। तऽ एहिठाम हमसब किछु दर्शनार्थी कई श्रद्धालु भक्तजन सबसँ बातचीत करब, हुनका सबके आजुक दिनके महत्व बुझऽके प्रयास करब। स्वर्ग द्वारसँ जाहिठाम कहल जाइ छलै जे एहिठाम अहाँके मरुभूमि एहिठामके नाम छलै, लेकिन आइ स्वर्गमे परिणत भऽ चुकल अछि। आ बाबा भूतनाथ जे छै से एहिठाम अहाँके एहि मन्दिरके नाम अछि। आ बाबा भूतनाथ मन्दिरमे हरेक शिवरात्रिमे चतुर्दशी सबमे एतबे भीड़ भाड़ रहै, अनदिनो ओना भीड़ भाड़ रहैत अछि। ताहि क्रममे जे एहि स्वर्ग द्वारके बनाबऽमे पवन सिंघानिया जीके सबसँ बड़का जे छै से एहिमे अहाँके योगदान छनि, अध्यक्ष छथिन, हुनकासँ बातचीत करबनि, आइके दिनके महत्व पुछबनि। अपनेके स्वागत छै आओर बहुत ज्यादा शुभकामना सेहो छै शिवरात्रि। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। आइके दिनके खास कऽ कऽ कोन रूपमे अपने सब लै छियै? आइके दिन ई धरती पर रहै वाला सम्पूर्ण सनातनीके लेल सबसँ बड़ा दिन छै, कैलाकि महादेवके आइ विवाहके दिन छै। लोकके घरमे विवाह होइ छै बाल बच्चाके तऽ कते हर्ष उल्लास रहै छै, आइ तऽ परम पिताके विवाहके दिन छै। तऽ जे ई बातके बुझै ओकरा लेल एहिसँ बड़ा कोइ दिन नहि है। आओर हम ई देख रहल छी कि लोग बुझै है तब एते भीड़ है। कतेक बजेसँ ई गेट जे छै से अपनेके खोलने छियै दर्शनके लेल? कते बजे? ई तऽ 6 बजे खुलि गेलै। आइ कहल जाइ छै कि 4 बजे भोरसँ भक्तजनके भीड़ सब छलै। नहि नहि, 4 बजे से नहि। तऽ कतेक श्रद्धालु भक्तजन सबके उपस्थिति अहाँके बुझाइए अखन तकमे? कतेक श्रद्धालु सबके अखन तक प्रेशर देखलियनि? पहुँचल तब देखियौ, हम कुंभ वाला हमरा लग ओ नहि है गिने वाला, ई तऽ महादेव जाने। नहि बुझी, हम ओहि गिनतीमे नहि रहै छी, जकरा भाग्यमे होतै से होतै, हम गिनती नहि, महादेव जाने। एहिमे जे देख रहल छी लाइन छै अपनेके, एहिमे केना मतलब केना इनका सबके जे छै से लाइन व्यवस्थापन हरेक किछु केना पूजा पाठके एहिठामके केना व्यवस्थापन करै छियै? लाइन तऽ अभी 2 गो लाइन लगेले छियै, एगो जेंट्सके एगो लेडीजके, बारे बारी दुनूके जाय दै छियै। ई कार्यक्रम करीब 3 बजे 4 बजे तक जलके कार्यक्रम खत्म होतै। ओहि बीचमे 1000 व्यक्तिके लेल महाप्रसाद एहि जे बनैए हर साल, से बनल है, से चलतै 12-1 बजेसँ। ओकरा बाद रातिसँ चारू प्रहरके पूजा सुबह तक एहि जे होतै, विधि विधान से, रुद्राभिषेक के साथ। यह जे हर साल होइ छै, वएह होतै। हिनकर विशेष पूजा कखन करल कयल जाइ छै? ई चारू पहरके विशेष विशेषे पूजा छै। प्रहर चारि गो छै, शुरुआत से अंत तक विशेषे छै ई महादेवके पूजा एहिमे। अन्य साल के तुलना में एहि बेर केना बुझा रहल है? भीड़ बढ़ल छै कि कम छै? हँ, अन्य सालके तुलनामे भीड़ हम ज्यादा देख रहल छी, एहिमे कोनो संदेह नहि छै। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि हिनका जे अखन दूटा लाइन लागल गेल छै। एक साइड पुरुषके लाइन छै, एक साइड महिलाके लाइन छै। एकदम शांति वातावरणमे जे छथिन, दर्शन कऽ कऽ दर्शनार्थी सब जे छै से अहाँके श्रद्धालु भक्तजन सब जा रहल छथिन। एहिठाम हमसब श्रद्धालु भक्तजन सबसँ सेहो बातचीत करैके प्रयास कऽ रहल छी। भेलै। जे आइ शिवरातिके दिनमे प्राय शिवराति करैवला महिला पुरुष सब निराहार रहिके चौबीसो घंटा नहि पानी न जल न अन्न ग्रहण कऽ के करै छथिन। कते आदमी आइके दिनमे चतुर्दशियो करै छथिन, तऽ ओ अपन भरि दिन सहलन, रातिमे अपन खयलनि, चाहे दिनोमे फलाहार कयलनि। एहि किसिमसँ शिवरातिके दुनू पर्व होइ छै। महिला सब प्राय निराहारे रहिके करैवला महिला या लड़की जे छथिन, से सब करै छथिन आ पुरुषो सब कते करै छथिन। आ आइ मेन हुनकर भोला बाबाके दिन छै, ताहि लेल हुनका जल चढ़ेनाइ, फूल अक्षत जे हइ हुनकर, से कऽ के रातिमे जगराता बैसके शिवरात्रि पर्व मनायल जाइ छै। आ, आ पूजा अहाँ दर्शन करे न? जी नहि, एहि जग दर्शन नहि केलहुँ हँ। किनका मटर छोड़ाबै ओने के काममे व्यस्त रहली आ हम एहि जग रहै छी शाम तक, ताहि लेल कनि भीड़ कम होइ छै तऽ हम जाके दर्शन करबै। एखन दर्शन नहि केलहुँ हेँ। कते उत्साहित रहै छै जखन शिव कहै छै महादेवके पर्व अबै छै, तऽ ई शिवरात्रि अबै छै? बहुत ज्यादा। एहिके लेल तऽ वर्षमे एक दिन आबैवला पर्व है। वर्ष वर्ष दिनके रास्ता तकाके ई दिन अबै छै, ताहि लेल बहुत ज्यादा उत्साहित रहै छै। आइके दिनके बहुत भारी हुनका छै ओहिसँ। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब। हिनकासँ बातचीत केलहुँ हेँ। भक्त सब एकदम उत्साहित रहैत अछि जखने महादेव कहै छै कालो के काल महादेव, जखन लीन भऽ जाइ छै आदमी। आइ भांग धतूर जे छै से अहाँके हुनका ओतबे चढ़ाओल जायत आ प्रसादीके रूपमे जे छै से अहाँके पुरुष सब आइ भांग सेहो खायल जाइ छै। कहै छै जे भोला बाबाके प्रसादी मानि कऽ चलू। दोसर भक्तजनके सेहो हमसब राय बुझै छी। तहिना हमसब विशेष बातचीत आ विशेष जानकारी जे छै से भक्तजन सबसँ लेबऽके प्रयास करब। की नाम भेलै अपनेके? हमर नाम भरत ठाकुर भेलै। हम सोनार जातिसँ छी। अपने दर्शन करऽ आयल छली, दर्शन कऽ लेलियै? हम दर्शन करबै कथी, हम तऽ भोलेनाथके तऽ अपना दिलमे रखै छियै। आ हम श्रद्धालुगणसँ, जते दर्शन करै लए आयल छथिन जनकपुरवासी, चाहे बाहरके वासी, चाहे नेपाल भारत हो या चाहे देश विदेशके हो, हम हुनका शुभकामना देते हुए जे है से हम कहऽ चाहै छी। कऽ लेलियै अपने? दर्शन कऽ चुकल छी? नहि, दर्शन हम नहि करै छी, हम देख रेखमे आयल छी। हम हाकिम भेलहुँ आर जिलाके मध्य प्रदेशके पार्टी कार्यालयके जनमुक्ति पार्टी तीर तीर धनुष। जी, आइ हमसब खास कऽ भक्त सबसँ बातचीत करऽके प्रयास कऽ रहल छी। एहिठाम दर्शनके लेल जे छथिन आयल छलखिन हँ, हुनकासँ बातचीत केना, हम दोसरसँ बातचीत करब। तहिना हमरा सबके बीचमे एकटा फेर श्रद्धालु भक्तजन जे छथिन जुड़ि गेल छथिन। कहै छै जे ई शिवरात्रि महादेवके पर्व जे छै से जतबे महिला करै छथिन निष्ठासँ, ओतबे पुरुष सब निष्ठासँ ई पाबनि करै छथिन। जी, अपनेके नाम की भेलै? महेंद्र मिश्र। आइके दिनके कोन रूपमे लै छियै? बहुत बड़ा दिन लै छी। महादेव देव महादेवके आइ शिवरात्रि छै, ताहि लऽ कऽ हमसब बहुत एहिपर समर्पित छी, बहुत खुश छी आ बहुत उत्सवके साथ ई भऽ रहल छै। आ खास कऽ कऽ ई स्वर्ग द्वारी जे ई मंदिर जे छै, एहि मंदिरके बारेमे हम चाहब जे कनिक अपनेसँ जानकारी लेब। हँ, एहि मन्दिरके बारेमे हमसब एहि मन्दिरसँ जुड़ल छी आओर जहाँ तक अपन ज्ञान हेबै ताहिसँ बुझै छियै कि बहुत महत्वपूर्ण मन्दिर छै। महादेवके बहुत बड़ा कृपा जनकपुर पर छै, सब समाज पर छै आओर एहिके संचालक करऽवला पवन सिंघानिया जी बहुत अपन जीवन समर्पित कऽ कऽ एहिमे जे है से लागल छथिन, कयलथिन हँ। सब हुनके नेतृत्वमे भेलैए। एहिसँ हमसब बहुत बड़ा खुश छी आओर महादेवके बहुत बड़ा कृपा है जनकपुर पर। आइ की सब केलियनि हँ? आइ बाबाके हम तऽ प्रत्येक दिन दर्शन जल चढ़बै छियनि, लेकिन आइ ओहन जल चढ़ा कऽ महादेवके जे है से आराधना केलियनि। हे महादेव, सब समाज पर, सब परिवार पर कृपा रखियौ, इएह अर्जी करै छी। सब दिन आइयो केलियनि हँ कि ई जे स्वर्ग द्वार छै से जनकपुरके एकटा बहुत महत्वपूर्ण चीज छै कि तीन टा सच्चाइ छै। एकटा तऽ श्मशान घाट छै, एने महादेव मन्दिर छै आ बीचमे पवन सिंघानिया जी एहिके संयोजक चलाबैवला बहुत बड़ा सच्चाइ है, ताहि लऽ कऽ एते बड़ा महत्व यऽ, अच्छासँ भऽ रहल। कतेक सालमे ई महादेव स्थापना भेल छै से अपनेके जानकारी छै? ई 21 बरससँ काज शुरू, पहिले 21 बरस पहिलेसँ काज शुरू भेलैए, 21-22 बरस भऽ गेलै, लेकिन शायद हमरा अन्दाज भए कि 15 वर्ष, 15वां शिवराति छै ई महादेवके स्थापना भऽ कऽ, ताहि लऽ कऽ जे है से मतलब एते यहाँ जानकारी हो। दर्शन नीकसँ भेलै एकदम लाइनसँ तऽ मतलब देख रहल छी लोकके बस व्यवस्था छै यऽ, सबके शांतिपूर्ण दर्शन होइ छै, सबके साथ सहयोग के स्वयं सेवक सब सब अच्छासँ करि रहल है। एहि भोज भंडारा फलाहार सबके व्यवस्था छै, सबके आग्रह छै कि सहभागीमे बनू आ सब कोइ प्रसाद पाउ। एके इति भोली भंडारी, इति भोली भंडारी, नीति भांग पिए, भांग पिए कोन। की नाम भेलै अहाँके? सारिका साहा। कहाँ घर भेलै? कपिलेश्वर। कपिलेश्वर से एलियै भूतनाथ बाबा मंदिर में दर्शन कर, कपिलेश्वर बाबा में सेहो आइ भीड़ भाड़ ओतबे हेतै। जी जी, वही जब भी बहुते भीड़ भाड़ है, वही जब की पूजा सब करै कर ली। छियै? आइ के पाबनि जे शुरू करै छियै तऽ केना करै छियै? हम कल एकदम लहसुन प्याज नहीं खैली, पूरे सादा खाना, आइ निर्जल मैं हम निर्जली करै छी सब बारी। आइ पूरे दिन पूरे राति जे छै निर्जले निर्जले करै छी, काल्हि मते व्रत खोलबै हम। अपने किया केने छी व्रत? की की भगवान से मंगै छियै, की मंगलियै? पति के लंबा आयु के लागी, बाल बच्चा के सुख शांति लागी, निमन हो, बाल बच्चा के कुछ बन सके ओहि ला। प्रत्येक वर्ष करै छी? प्रत्येक वर्ष जी। आइ के दिन के बहुत ज्यादा उत्साहित मिलै छै। जी, बहुते उत्साहित होइए ई आइ के दिन। सोचू कि हमनी सब जेना एनिवर्सरी मनबै छी, अपना अपना एनिवर्सरी मनबै छी, ओनाही भोले बाबा और पार्वती के हमनी सब एनिवर्सरी मनबै छी। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि हिनका। तहिना हमरा सबके बीचमे एकटा श्रद्धालु जुड़ि गेल छथि, हुनकासँ बातचीत करबनि। की नाम भेलै? रिंकू कुमारी मंडल। रिंकू, अहाँ दर्शन कऽ कऽ आबि गेलहुँ? जी, आबि गेलहुँ। कोनो प्रकारके दिक्कत तऽ नहि? कोनो दिक्कत नहि, बहुत अच्छासँ दर्शन भेलै महादेवके, बहुत खुशी लागल। ओ स्थान मांगै छै भगवानसँ ओ नहि अहाँके कहल जाइ छै, लेकिन अहाँ की मांगत मांगलहुँ भगवानसँ? आब की कहू दीदी, ओना तऽ 12 सालसँ कहि रहल छी, लेकिन जे मंगली से पूरा भेल। कहऽके तऽ नहिए चाही, लेकिन कहि दै छी, जैसन दुल्हा मंगली, धन वित्त धन पुत सबसे भरपूर हबे, कोनो चीजके दिक्कत नहि, सब महादेव पूरा कऽ देलखिन। सब चीज कहै छै भोलो बाबा के विवाहेके स्मरणमे ई आइ मनायल जाइ छै शिवरात्रि, आ तहिना अहाँके आओर नीक करै। जी, आब तऽ भोला महादेव से इहे कहब जे मतलब जे बाल बच्चा छथिन हुनका लागे आब दुआ मांगै छी, अपना तऽ सब पूरा भऽ गेल, लेकिन कोनो प्रकारके दिक्कत नहि भेल दर्शन? कोनो दिक्कत नहि, सब बड़ बढ़िआँ। अहाँके की नाम भेलै? हमर नाम रेखा साह। कतऽसँ अहाँ आयल छी? हम जनकपुरेमे रहै छी। अहाँ ई पाबनि किया केने छियै? किया कि घर फैमिली सुख शांति से रहै और सब चीज निमन रहै, ओहिके लागि पूजा कऽ के बहुत शांति मिलै छै। पूजा कऽ के एकदम शांति भेट रहल छै। की सब केलियै आइ? सब की सब करबै आइ महादेव के? हम शिवरात्रि करने छी। की सब करै छी, केना पूजा पाठ सब केलियै? पूजा के लिए बहुत अच्छा से दर्शन के लिए गेली तऽ जे सब भोला बाबा के चढ़ै छै ओ सब कीन के लाबि कऽ चढ़ेलियै। उड़ीद के दालि, काला एगो दालि होइ छै से, मूँग के दालि और चना के दालि और घी, चंदन, सिन्दूर और की कहै छै मध, जल, बेलपत्र, फूल, माला सब चीज भोला बाबा के चढ़ेली। भांग धतूर कहल जाइ छै भोला बाबा के बड़ा प्रसन्न होइ छै। भांग धतूर छै, बहुत अच्छा है, भोला बाबा के बहुत प्यारा छै, ओहि दुआरे अहाँ सब चढ़ेलियै। हाँ। हम चाहबै जे भंगिया भिखारी कहै छै हुनका, बहुत रंग के नाम से पुकारल जाइ छै। हम चाहब जे महादेव के लेल अहाँ जे 2 लाइन जे स्मरण में हुनका अहाँ गुनगुना दी हुनका। गुनगुना दिए। जे शिव के भक्त होई ओके दुख समना सताई, भोला ताक दी है तो सूखल गाछ हरियर हो जाई। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि। सही बात छै, कहै छै महादेव एक रूप जे छै हुनकर, लेकिन नाम अनेक छनि। आ हिनका जे छै से आइ सब गोटा एकदम महादेवमे जे छै से आइ भऽ जाइ छथिन। आ एकदम पूजा पाठ जे छै, श्रद्धालु भक्तजन सब भोरसँ अहाँके स्नान ध्यान कऽ कऽ शिवालयमे जाकऽ जल अर्पण करै छथिन। आ जतेक हुनका जे आइ पसन्दीदा फूल हुनकर छनि अथवा हुनका जे भाङ्ग चढ़ै छनि अथवा धतूर चढ़ै छनि, सब चीज जे छनि से आइ हिनका मन्दिरमे चढ़ाओल जाइ छै। एकदम आइ अहाँके देख सकै छी जे हम चाहबै सहयोगी भाइके जे देखाबै अपने सबके। एकदम एहिठाम पैघ लाइन छै, जे पुरुषके ई लाइन छै। हम एहिठाम देख सकै छी अपने सब जे एकदम बहुत पैघ लाइन छै। ई स्वर्गद्वारीसँ जे छै से ई लाइन लागल गेल छै। एहिठाम एकदम नीकसँ जे छै से अहाँके दर्शन करऽमे दिक्कत नहि होइ, ओहि दुआरे महिलाके लाइन छूटै छै, पुरुषके लाइन अहाँके अलग छै। एहिठाम हमसभ श्रद्धालु भक्तजन सबसँ बातचीत केलहुँ। आइ एहि दिनके जे छै से श्रद्धापूर्वक जे छै से भक्तिमे अहाँके लीन रहै छथिन, जे आइ विशेष पूजा जे छै से अहाँके महादेवके सेहो कयल जाइ छै। कहल जाइ छै ओना 4 बेर हुनकर पूजा होइ छनि, लेकिन विशेष पूजा हुनकर जे छै से रातिमे कयल जाइ छै, जे आइ हुनकर विवाहके जे बुझै छियै मिथिलामे जे कखनो रातिके अहाँके मतलब होइ छै, तऽ आइके हुनकर विवाहके स्मरणमे, जकरा एनिवर्सरी हम अहाँ कहै छी, ओहिके स्मरणमे जे छै से आइ एहि दिनके लै छै। आ सभगोटा जे छै से अहाँके ई पाबनि करै छथिन। आ पूरे देशे जे छै से आइ उत्साहमे छै। आ एकदम एहिठाम धूमधामके साथ श्रद्धालु भक्तजन सबके उपस्थिति अछि। आ आइ अहाँके किछु भक्त सब जे छथिन से रातिमे अहाँके खेथिन अरबा अरबाइन अनुना, किछु अहाँके जे छै से निराहार पूरे दिन पानि तक नहि, अहाँके जल भी नहि लै छथिन आ पूरे दिन सहै छथिन। तऽ आइ एकदम जे छै से भक्तिमय महादेवमय भऽ गेल छै। तऽ अखन हमसब विदा लेब, तब अपने सब टीवी टुडे देखैत रही। नमस्कार।